एकदम बीजेपी के। सुजीत सिंह के वोट कर रहल छियै या फिर मोदी के नाम पे वोट करै छियै? मतलब करै छै मोदी के नाम पर वोट, लेकिन देबै सुशील सिंह के। लालू राज चले हैं, जंगल राज चले हैं, मने अंडमान निकोबार बनल रहल, हमरा कोनो साधन नहि चले जाय आबै के। एखन विकास के गंगा बहा देलखिन हँ। एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम। गौरापुरम से एहि बेर लगै छै सुजीत चौधरी के फाइनल छै। 101%। आखिर किया लोग विरोध करै छलखिन काल्हि तक अहाँके गाँव? चारू तरफ विकास के बहार छै। नमस्कार, द रियल मिथिला में आपका स्वागत है। अभी हमारी मौजूदगी गौरापुरम विधानसभा क्षेत्र में है और ऐसे में जहां से कल तक यहां से भारी भाजपा के प्रत्याशी सुजीत सिंह को विरोध का सामना करना पड़ा था, वहीं पे आज हजारों की संख्या में लोग उनको समर्थन देने के लिए तैयार हैं। सारे लोग कमर कस चुके हैं और चुनाव के प्रचार प्रसार के लिए वो लोग निकल गए। आइए यहाँ के स्थानीय लोग से बात करते हैं, आखिर किन मुद्दाओं को लेकर यहाँ पे विरोध किए थे और ये लोग अचानक कैसे अपना पल्ला बदल लिए हैं और सुजीत सिंह को अपना समर्थन दे रहे हैं। मदन मोहन झा। किनका समर्थन कर रहल छियै बेर? एकदम बीजेपी के। सुजीत सिंह के वोट कर रहल छियै या फिर मोदी के नाम पे वोट करै छियै? मतलब करै छै मोदी के नाम पर वोट, लेकिन देबै सुशील सिंह के। कते वोट से जीते एतऽ से? एतऽ से कते वोट जीतै कोनो आकलन छै? 50,000 जीतै, 20,000 जीतै, 10,000 से जीतै, लेकिन जीतै पक्का। पिछलो बेर अहाँके विधायक हुनकर पत्नी छलै, काज केलकै अहाँके एरिया में? विधायक तऽ नहि काज केलक, लेकिन करब की, मजबूरी यऽ, मोदीके लए कऽ देनाइ जरूरी यऽ। एहि दुआरे सरकार ओ बहुत काज केलखिन हँ। एहिठाम एहि दुनिआँमे देखैवला समय हमरा सबके बना देलखिन हँ, देखैवला छियै हमसब। अंडमान निकोबारमे छलहुँ हँ, लालू राज छलै हँ, जंगल राज छलै हँ, मने अंडमान निकोबार बनल रहल, हमरा सबके कोनो साधन नहि छलै जाय आबैके। एखन विकासके गंगा बहा देलखिन हँ ओ, आ मोदी प्लस ई की कहै छै नीतीश कुमार। आइ 2004 के बाद नीतीश कुमार बिहारके मेन मेन मुद्दा मेन मुख्यमंत्री, ई एहन मुख्यमंत्री नहि हैत, नहि फेर है नहि छल है एखन तक। की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल मदन मोहन झा। हमर नाम छी रमेश कुमार झा। सबसँ पहिल सुविधा भेल जे हमसब 6 घंटा 7 घंटामे एतऽसँ दरभंगा जाइ छलहुँ, 1.5 घंटा 1 घंटा एतेक कालमे पहुँचै छी हमसब। तऽ मोदीजी बिल्कुल विजय हेबे करता, एतऽसँ कोनो अथी नहि छै, पूरा बहुमतसँ हुनकर वोट छै। गौरापुरम में लालटेन लालटेन जलते या कमल खिलते? कमल खिलते, लालटेन नहि खिलते। क्या लालटेन में की दिक्कत समस्या बढ़ल छै अहाँ सबके? समस्या बहुत छै ओहिमे। की बतबियौ ने, की समस्या? एक तऽ पढ़ल लिखल इंसानके अहाँ दै नहि छियै, मूर्ख चपाट अहाँके बनत तऽ की करत? तेजस्वी यादव कह रहल छै रोजगार देबै युवा के हम, हर घर युवा के रोजगार देबै हम। आ एगो लैपटॉप दए देबै हिनका, लैपटॉप चलबऽ हेतनि? नहि हेतनि। जहन पढ़ल लिखल नहि रहबै तऽ केना करबै? अहाँ किछु नहि कए सकै छियै। घर देतै यौ लालू जल। तऽ ताहि दुआरे जय जय मोदी, इएह हेबाक चाही। की नाम भेलै अहाँके? रमेश कुमार झा। जय सुजीत, जय सुजीत। सबसँ पहिले के लेल जे सरकार छथि बीजेपीके, ओहिके लेल हमसब बहुत आभारी छी। आओर हमरा सबके रोडके सबसँ पहिले छलऽ जे रोड नहि छलऽ, हमरा सबके नावपर टपै छलहुँ तीन तीन जगह, नावपर टपै छलहुँ तीन तीन जगह। आ घरसँ जे चलै छलहुँ तऽ बच्चा सब की कहियौ इम्हर? बच्चा सब आओर हमसब जे घरसँ चलै छलहुँ तऽ पहुँचब सहीसँ कि नहि पहुँचब, फेर घुरि कऽ आयब लालू कि जी नहि आयब। लालू जी तऽ एते कहै छथिन सब किछु केलहुँ, तऽ लालू जी किछु नहि केलथि? लालू जी के 15 सालमे किछु नहि भेलै, साफ कए कऽ किछु नहि भेलै, साफ कए कऽ किछु नहि भेलै। जहियासँ सरकार बदललै हन, जाहिमे फर्स्ट बेर मुख्यमंत्री बनला नीतीश कुमार जी। मोदी के किया वोट करै छियै से बताउ अहाँ। मोदीके एहि दुआरे वोट करै छियै, सबसँ पहिले जे अखन राम मंदिर बनेलै ताहि दुआरे? राम मंदिर बनेला तऽ ओहो दुआरे, आ घर घर अखन जे फ्रीमे अनाज जे मिल रहल छै, गरीबसँ लए वर्गके जते छै सबके फ्रीमे अनाज दए रहल छथिन, तऽ आब एहिसँ बढ़िकऽ की हेबाक चाही से कहू। एहि बेर गौरापुरम विधानसभा से लालटेन खिलते जलते या फिर कमल खिलते एतऽ से? एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम। गौरापुरम से एहि बेर लगै छै सुजीत चौधरी के फाइनल छै। 101%। आखिर किया लोग विरोध करै छलखिन काल्हि तक अहाँके गाँव? चारू तरफ विकास के बहार छै। काल्हि तक अहाँ गाँव के युवा के द्वारा बहिष्कार कयल गेलै, हुनका गाड़ी के भगा देल गेलै काल्हि। नहि नहि, नहि कयल गेलै हँ। क्षणिक जे छै धिया पुताके मोनमे आक्रोश रहै कोनो आओर बातके लए कऽ, लेकिन मोदी के नाम पर एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम, हर हर महादेव। संजय कुमार झा। की सुजीत सिंह के कते वोट से जीत रहल छै एतऽ से एहि बेर? 100% जीतत हो। आखिर सुजीत सिंह के पत्नी स्वर्णा सिंह विकास केलकै अहाँके क्षेत्र में? हँ, काज केलकै। अहाँ सब अपन समर्थन देने छियै? समर्थन देने छी। तऽ रसियारी रूना देवी। कहाँ से आबि रहल छियै? लरमा से। की लगै छै एहि बेर गौरापुरम से किनकर वोट दऽ रहल छियै अहाँ सब? मोदी से का।